बजबै तऽ नीक लगै छै देखै छियै ने आँय जखने सिगरेट दै छियै ने ए सुनथिन ने अहें ओतऽ जाइ छलियै हमरा एहिठाम हँ की अरे देखै छियै दिन जमाना खराब भऽ गेल छै हँ आ हमर जे लड़का जवान भऽ गेलै हँ तऽ सोचै छियै कि ओकरा शादी विवाह कऽ दितियै तऽ कनि निचेन भऽ जैती अच्छा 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 सुनथिन ने एगो कोनो लड़की उड़की नहि है नजरमे लड़की भऽ जेतऽ भऽ जेतऽ भऽ जेतै छै ने? एकटा लड़की। हँ, देखियौ हमरा मन होइ छलै कि अहाँ लग जेबै तऽ समस्याके हल कऽ देबै आ लड़की जे छै ने हँ। बड्ड सुन्दर छै सुन्दरे तऽ चाही एकदमसँ सुन्दर छै पढ़ल लिखल छै आ देखऽमे देखियौ तोरा पूरा खानदानमे जे छै एहन लड़की नहि भेटत हम ओहने चाहै छियै कि जते हम सुन्दर छियै हँ। हमरो से ज्यादा सुन्दर हमर पुतहु आबे लेकिन हँ। एकैटा एकै रतीके समस्या छै ओहिमे की समस्या छै लड़की दोती छै हँ है दूर जाओ दुत्ती से हम अपना बेटाके बियाह करब केहन बात करै छी है हे तोतीमे कथी भेल छै हैं नहि कथी भेल छै हमरा से अच्छा, कह तऽ उ छोड़ हमरा बेटा में कथी भेल छै कि हम दुत्ती से बियाह करू ओते हमर दिनो खराब देखो, नहीं भेल देखो, हन। देखो, देखो, हम हम एकटा- दुत्ती से बियाह करू देखू अरे हमर- खोजे के हाथ कुमार लड़की खोजू नहीं तो जाओ सीधे जाओ तोरा पूरा खानदान में सबटा जे छै से हरिया के पेनिये सन लगै छै देखऽ में आँय की की चाहे छी आ ओ जे लड़की छै ओ तोरा कुल खानदान में जेता ना तऽ एकदम से बुझा गोर धक धक छै तो गोर के चक्कर में हम दुत्ती से अपना बेटा के बियाह करा दू नहीं कहे के मतलब ए जाओ, जाओ हमर बेटा कुमारे रह जायत हाँ। लेकिन हम दुत्ती से नहीं हाँ तऽ करब। कुमार रहबे करता कुमार कुमार किया रहबे रहतै? करता जब तक हम ए, छियै, खोजिए जेहने रहबै। तू अपने आ कारी ओहो से छह। सुन्दर खोजबै ए, जाओ जाओ सुन जाओ ना, जेहने जाओ। तो कारी छह ना तऽ तोहू तोकरो से बेसी तोहर बेटा छह ए, देखबै। कते दिन लग ऊ तकै छह परी परी से ए बियाह करब। परी भेटैया परी जा, जा। काल तऽ नहि बेजा बुढ़वा के कहै के बुझी की यौ सुनथिन फन फना जाइ छै की ए, हमरा तऽ घंटिया बुढ़वा माथा सनका देलक तऽ माथा हमरा भिनसरे से बतै है की भेल छै माथा सनका देखियौ घंटी बुढ़वाके हम बड़ा प्रेम से कहलियनि कि हमर बेटा जवान भऽ गेलै बियाह शादी करैके है जे कोनो कोनो लड़की है तऽ खोजथिन आब ओ कहबै लड़की बड़ सुन्दर आ लेकिन दुत्ती है आब बताबू तऽ दुत्ती से हम अपना बेटाके बियाह करू ई बताओ तुती में की खराबी ए अहाँ तऽ तेहने छी दुत्ती में अयो हमर बेटा कुमार बार उ पढ़ल लिखल आ लड़की हम दुत्ती से सुन्दर। बियाह करू आ लड़की सुन्दर है तऽ की दिक्कत है? कोनो बात सुन्दर नहि। रहतै आ तऽ दान मतलब- दहेज देबे करत दान दहेज आ किया ओना नहि देतै देखियौ अहूँ तऽ बुढ़बे लड़की- जकाँ छी लड़की के दिक्कत है अभी लड़की के जनसंख्या कम है कम है ताहि लऽ कऽ करा लियौ कोई दिक्कत नहीं जाओ अहूँ के बेकारे भस के नीक बात कहै छी, जाओ। तेहने छी घंटिए बुढ़बा जकाँ चुगली काकी कथी भन भनाइ छी मने मने देखियौ बौआ की भन भनेबै से कहू पहिले हे बौआके हे मोन खराब बुझलियै आ देखै छियै अहाँके चाचा तखन नहि कतहु जाइ छथिन कमाइ खटाइ लए ताहि चलते दू तीन आदमीके पैसा की कहै छै छै बुझलियै से ई ललिया लगमे गेल छलियै ललिया जे बेइज्जती कऽ कऽ राखि देलक से की कहू बौआ यौ एगो बात कहू अहाँके कहू ने ई कहै छी जे अछि 500 रुपैआ तऽ दिअ ने काकी बुझलियै, बड्ड हमरा कत्ता जरूरी से छै, एते हम कोनो बुझलियै? कमाइ खटाइ छै देखै छियै भरि दिन इधर से उधर घूमैत रहै छियै कमेती खटेती तऽ कोनो देती नहि सुनू ने खर्चो पानी लए जे माँ दै छथि ताहिमे सँ दिअ ने, नहि बड्ड हमरा माय जरूरी कतऽ से छै, देतै बुझलियै अपने देखै छियै पॉकेट खर्चा नहि रहै तऽ 10 20 रुपया ककरो से मांगि लेली बूढ़ पुरान सब अरे, आ नहि है रही तऽ दऽ देती सुन अहाँके ना किताब आ कॉपी लए नहि की कहै नहि छै, है एको लै गो रुपया छियै। नहि हम झूठ कैला बजब देखियौ तऽ हे ये सुनथिन बाप रे बाप बैसू ने बैसे लए हम नहि एली हन की अहाँके बुढ़वा मिलल रहे हमरा रास्ता में कथी कहलक कथी कहलक कहब तऽ अहाँके दिमाग खराब भऽ जायत कहलियै कि हम अपना बेटाके बियाह करब जे कनि लड़की उड़की खोजू हाँ आब की कहै है कि है लड़की बड़ सुन्दर बड़ नीक हमर तऽ दिल खुश भऽ गेल कि हमरा सुन्दर से भेटत आ सुन्दर पुतोह मिलत आ बाप रे बाप बुढ़बा कहलक दुत्ती कन्या है बताबू तऽ हम दुत्ती कन्या से अपना बेटाके बियाह करू तऽ लड़की के कंगाली छाल है अहाँके नहीं बुझाइया हुना अहाँके घर पर कंगाली खाओ छाल है तऽ की हम- दुतियो भेटैया से बहुते भेटैया बेटा के देखियौ ओ जमाना फिर याद रात नहि खाइ छी तऽ दिन ला झकै छी दिन खाइ छी तऽ रात ला झकै छी तऽ आ की? तही पर तऽ तुम तुम कैले तऽ हम छी दुत्ती से करा दू हाँ, अपना तऽ की बेटाके भऽ गेलै बियाह दुती मनुख नहीं होइ छै हाँ अहाँ दुती लड़की मनुख नहीं होइ छै देखियौ अहेंके बुढ़वा जे बियाह केलक तऽ कुमारे बार से अहाँ दुती तऽ नहि रहियै फेर कहि दै छी हमरा तुलना में ककरो नहीं लाओ से कहि दै सएह छी बुझियौ अपना तुलना तऽ हम केना हमरा अपना हमरा बेटाके करा बुढ़वा के दियै तुलना में ककरो नहीं लाओ आँखि चमका दै छी हम तऽ जे नहि से कऽ दितियै लेकिन हम की नहि कहू कहै छै क्या के की कह देब हमरा हमरा की कह दे? ए, हमरा अंगना में दादा। घुस के हमरा की कह दे? हमरो हाथ चमकाबे आबै छै, बुझलियै कि खूब नहि? चमकाबा आबैया, खूब हम मुँह चमकाबा आबैया। लगाबी हिलाइ नहि चाहै छी, बुझलियै अब कि नहि? की आइलियै जा। जाउ। बुढ़बा हिनका गलती कहलकै ने। तऽ गलती नहि नहि कहलक? एक धूर जमीन ओकरा माथ पर पड़तै बेटा के एकरा आ न घर पर खर्च दिन खाइए तऽ रात झके, रात खाइए तऽ दिन झके आ तकरा एकलौती बाप रे छोड़ू बाप ना। एकलौती से कऽ हम खाए या नहीं खाए ओहिसे बहस ना नहीं। पहिला अब देखियौ, छौड़ी से बियाह कऽ एक दियाही। नंबर लड़की आ ए। कुमार बासन कऽ के देखायब। जे देखबै। ओ अतौ तऽ तोरा देखले भाग जतौ। हमरा तोरा देखले कथी हमरा में तोरा खराब यऽ? देखले कथी भाग यऽ? जतौ। ना तू तऽ ऐश्वर्या राय छै, कथी? ऐश्वर्या राय। ऐश्वर्या हे राय। मामा जा। इन भागा ना तऽ हम धोछिया जलमल गे नहि कहै छै साँझ छोड़ के चल गेलै तऽ बेटा लले बौआ आइ छथि नहिरा रहत 10 साल 12 साल आ तकरा बाद अयलनि तऽ एम्हर ओम्हर करैत रहै छथि। खायके तऽ सोचैके पड़ै छै आ देख दूती से नहि करतै तऽ की दुनी पहिले जाबे एकर धुआं भीतर नहि जाइए काका माथा की अपने अपने सिगरेट पिए छ आ हमरा कहबो नहि केला मंगावे ला जे सिगरेट आनि दीता। रे काल्हे तोरा कहि देने छलियौ ने की जे आइ पिया दै छियौ तऽ पिया दै छियौ। पिए दिया हम कहलिया तोरा कहाँ? आँय? आँय? जो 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 दा ना एकटा सिगरेट। है। सुना ना एक एकेटा। आब आदत लागि गेलै हन तऽ आब छोड़ल नहि जाइ हे तऽ आदत लागि गेलौ हँ तऽ आदत हम कहने छलियौ आदत लगबै लए। हे कहने छलियौ तोरा। नहि एगो देब आँय? आधो ओहिमे से दुइयो धूक हमरा पिया दे, दुइयो एको रत्ती नहि भेटतौ। दा ना काका केहन तू भऽ गेला हो? आँय? देखी हम कहि दै छियौ चलि जो एहिठामसँ। दा ना, ए एक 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 धूक। दा ना, ए एको धूक दा, एक धूक दा ना। ओना तू नहि मानब। देख देख। बाप रे बाप रे बाप रे बाप रे। भगला। अच्छा ठीक है ठीक है जाइ छी जाइ छी जाइ छी। आदत लगा देलियै तऽ एकर मतलब कि सब दिन हिनका हम सिगरेट पियबैत रहियै। चलि अबैया सार जतऽ देखैया ई सिगरेट पीबै छै दौड़ कऽ चलि अबैया सिगरेट मङ्गै लए। पाइ जेना नहि लगै छै सिगरेटमे। नहि आब एहिठाम बैस कऽ सिगरेटे नहि पियब, चलि जाइ छी ओम्हरे जा कऽ। कहिए देबै काकी। हाँ की एकटा बात कहै के छल अहाँके। कहू ना, बैसू ना। बैसब नहि, बैसब तऽ टाइम लागि जेतै। कहली कि काका सिगरेट पियै है। है की बजै छी अहाँ? हाँ एकदम सही कहि रहल छी। काका दोसर मर्दवा में से नहीं जे खैनी आ सिगरेट आ गुल खाइत फिरते। ए डिब्बा के डिब्बा जे है ना मंगा मंगा के सिगरेट पियै है। हम क्या दिन देखलियै हन बुझलियै? एते दिन में हम नहीं देखलियै, अहाँ केना देख लेलियै? हम देखलियै ना, ओ रास्ता से आबैत जाइत रहै छी ने तो तब पर बैठ के आड़ि पर पियत रहै है। हम झूठ तऽ नहीं बजै छी अहाँ? अहाँ क्रिया कहै छी, अगर हम झूठ बोली तऽ हमरा कोरी फूटि जाय बुझलियै? अपना आँखि से देखा, नहीं विश्वास होइए ना तऽ अहाँ चलू आ चलू देखा दै छी। अखनो पियै छै? अखनो पियत होत। अगर साँच बात होतै ताइ एकर नाभि के नस नहि छिटका दैयै। बुढ़वा बुढ़ौरा कहीं के तू हमरा नहीं देलही पिए ले, आइ तोरा घर में अपने आगि लग जेतौ। सिगरेट पी लै छी तऽ 1 घंटा तक मोन शान्त रहैए। लगैए पैखाना दिस जाय। अच्छा कने पैखाना सब अबै से पहिने एकरा देखै छियै ने? आँय? जखने सिगरेट दै छियै ने कि झाड़ा लागि जाइए। झाड़ा हम ही करवा दै छियै। झाड़ा फिरबे किया आई हम ही करवा दै छियै। रे बुढ़ारी में मोछ पर मुतला हमरा लऽ एले तू मुतबाबा ला। आय अब यह करम बचल छौ जे 2 साल बाद मरबे से 2 महीना पहिने मरऽ चाहै छै तो। हम जे कहलियै कि सिगरेट नहीं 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 पिए छलियै। आँख से देखलियै वा आई बच्चा के हम लुलुएने छलियै। हाँ, लेकिन आँख से देखा देलक हमरा। हाँ। ठीक है। ए, एना नहि, एना नहि। हे, ई लिअ, ई लिअ, ई लिअ, ई लिअ। सारे रे तोरा नीक नहीं हेतौ, बच्चर खसतौ तो हमरा खलिया के जाके भर केला। चल तू आइ आई घर बंद क के तोरा आई चिमनी वाला सिगरेट नहीं पिए लियो तो बुझ रखिए। चल साथ पर छोड़बो रे, चीर कर राख देबो। चल ई ले पिए या सिगरेट। आइ तक देखलौ ना? ई ले सिगरेट। चल ला जा ला जा। आब तऽ बुढ़वा के बढ़िया तरीका से धोती ढीला करतै काकी। बुढ़वा बुढ़ौरा हमरा से चलाक बने, पहिले आदत लगा देलक सिगरेट पिए के आ जौ मांगे लगली 2-4 दिन, 2-4 दिन में ओकरा फटे लगलै आ बढ़िया से ओकर इलाज।